रेहू मछली लेबै यौ। ए भौजी, रेहू मछली लेबै? नहि। अरे बाबा पोखरिया के है रेहू मछली, बाबा पोखरिया के है रेहू मछली, जो ना खाएगा, जो ना खाएगा होगा पेट में उसका कछ भी, जो ना खाएगा पेट में होगा उसका कछ भी। अरे लिया रेहू मछली, लिया लिया रेहू मछली खेबै तऽ आँखि के रोशनी ठीक रहत, पेट ठीक रहत। लिया लिया। लगै छै ने माछ वाला ये किया गीताई गीताई, सही में माछ वाला छै यौ। माछ बेचै छियै? हाँ हाँ, माछ, रेहू मछली बेचै छियै। माय के माय। बाबा पोखरिया के है रेहू मछली। ये कते सुंदर माछ है यौ, देखी देखी गई माय के, ताजा मछली है ना? एकदम ताजा है। अभी हम भिनसरे भिनसरे मरबेलिए हन। ठंडी में एना टाइट भ गेलै, मर जाए है ना ठंडी में। ओ निकालते पानी से बाहर मर जाए ओना है। तऽ ठंडा लगे है तऽ मछली के ठंडा नहीं लगता है? हाँ। ई बड़ नीक माछ केना दै छियै? 250 रुपये। 250 रुपया? हाँ। महंगा नहीं है? हाँ, कुछ आ, मिला देखिए, जुला के दऽ अरे देबै। अपना देसी मछली है, हमें महंगा के कहै छै। ई आंध्रा के मछली नहीं है जे सस्ते में ओ, बेचबै। सही। अपना देश के मछली है, अपना माछ पोखरि तऽ के। ए ए मगी, देखे जाक, देखे जाक, देखे जाक, कोई फेरी वाला आवे है तो ओकरा रोक ले है कन। आय आ ओकरा से मोल मोलाव करे लगा है कन, दाम दिरो तोड़ दे कन। अब बुझक एकोटा रुपया का आमद नहीं है। आई छोटका दुकान से की करब हम? आय आ से देखा माछ वाला के रोक लेलकै। गए। हम कहली कि हमरा 2 किलो दऽ दियौ तौल कऽ। 2 किलो? हाँ। अरे वाह, गए कते मगी। सुंदर मछली छै, देखिए तऽ। आय देखे जाक, देखे जाक, देखे जाक, 2 किलो तोलबा रहल है। है कहली कि 2 किलो के पैसा दऽ दियौ। 250 रुपये किलो दे, 500 रुपया भेलै, 2 किलो के पैसा दऽ दियौ। फिर देख, 500 रुपया हमरा एहि दुकान में हो जाके, एहि दुकान में हो जा। भरि दिन बैसै छी तऽ 200 रुपया होइया, आ ताहिमे तू चाहे छ 500 के हम मछलिए खाली। अरे तऽ अहाँके कहऽ के मतलब की, अपन शौख में हम आगि उठा के धऽ दियै? हैं? शौख में आगि उठा के जे तोरा खाय पिए ला कमी हो गए? हैं? साग सब्जी घर में राखल हैं? यो भैया, साग यो। सब्जी छोड़ के तू माछ यो खेबे? भाई साहब, देखियौ ने अरे केना अहाँ करै। के बहू के शौख लागल है रेहू मछली खाए के, तऽ किया नहीं खरीदै हैं, छियै? माछ वाला तोरा एतबे दूर तोरा रहै है। अरे भैया, रेहू खा बहू, जानलियै ना? हैं? अरे हमर ई बहू रेहू नहि मछली खाइत बहू रहौ। देखी से देखो, खिएबै ना तऽ बड़ा खुश बेसी रहत। बेसी किच किच नहि करू, हमरा माछ लै दू तऽ लै दू, आ ओना तऽ सब दिन आनि दै छियै। आ, हम माल जाल छी से हम हरा सब्जी साग साग सब्जी खायब? लिअ। अहाँ तौलू तऽ यौ, है। अहाँ तौलू। है, मम्मी। तौलियै? तौलू। लिअ। आउ ना चल। देखी देखी। लिअ। चल कहै छै हाय मौसा। हाय माछ वाला, हाय बंद बंद नहि कर। यौ, लेबै बंद माछ कर। हम। अरे बड़ा कटपिंगला आदमी छौ। बंद कला के ना, बंद कला, बंद कला के ना। जोखू नहि अहाँ कैला जो तोर बंद बाप करतै। के सब पैसा हो? अहाँ तू देबै। जे माछ तोले लगला धाय धाय के। है हमर भाई, बाप घर वाला के हम दे छी पैसा तू हो। जा। तू जा बहक बाहर तो से। हर लेबहक तू रे देबहक तू देखिए, ना। है। देखै छियै? रखा नहीं लेके माछ चल निकल। ये अहाँके साग के शौख नहीं है रे खा के। ओ। हाँ हाँ। हमर से शौख नहीं है ना, हाँ। लेकिन हमरा तो है या नहीं जे खरीद देलकै ना, एकरा हम देखेबै कनी। हाँ। नाटक लगा के ए! धो देली घर में तो हमरो नाम ने चौरा पट्टी गेला वाली कि नहीं? ना। गेला कि नहीं? हमरा माछ किन दू त किन दू, देख, चल, चल। मर्दवा भारी पड़ जेत, कह दै छी हम। चल ना चल। भारी पड़ जेत। भारी पड़ जाइया। है ले माछ लेबा, जाइ छी हम। यौ, हम। दऽ दिअ ना 2 किलो दऽ दिअ ना। हट। खरीद दिअ ना। के तो पाई के देते? अहाँ। हमरा लग कतऽ से पाई तो बाप लग से मांगू। बाप लग से कथी के पाई मांगू? हेयो हेयो भाई साहब, हेयो रोज तऽ ई साग सब्जी खेबे करै से कहियौ ना, हफ्ता कहियौ में ना। एक दिन फट, मछली मंगवा फट। लिया। तू बेसी खा बुझे लिया। जा, तू बेसी बुझे जा। हौ, एते खर्चा फ्री करै में छौ। दबहक, फ्री में दबहक। दबहक हौ, तू। हम फ्री में देबै तऽ हम लेबै कथी लए? चलै हमरा चल। बहु नहीं है, धिया पुता नहीं है। चलै चल। ये माछ वाला है, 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 माछ एते वाला दूर देखिए। कहि के रहै कर। नहीं नहीं किन देलियै आबि माछ। जाइया कने एतबा दूर अछि नहीं नहीं छियाइला। किन देलियै, नहीं नहीं किन देलियै। है। देख ले, देख ले, घर में नहीं नाटक लगा के देली तो हमरो नाम में चला पड़ जाय छै, हमें से बढ़िया मर जाब। नहीं खेबै मछली ना, लेकिन मर जेबै हम। बाय। ई मौगी की कह के चल गेलै बुझब। अगर जे भाई तामस पीतू में भाई कुछ कह लेते तऽ भाई लेनी के देनी पड़ जात, देखे पड़ते हमरा। गए गए कतऽ के लगे बुझा बुझा तमस्याल कतऽ भाई के के मारे दे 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 की करे छी ओइ के? फांसी लगबे के तैयारी, फांसी लगा के मर जाब हम। बाप रे बाप, हाँ। तू फांसी लगबी? हाँ। तू हमरा जेल खाटबे बा गए? कतौ जाओ हमरा नहीं मतलब है, लेकिन हम फांसी लगा, फांसी लगावे के ला बिजली के तार में सटा दे, बिजली के तार में हमरा सटा दे। गए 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 करंट लग जेतो भाई। मर जेबै तऽ मर जेबै। जा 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 कहै छी हम। तो भाई लगा दियो, लगा दियो। गे पता भ गेलै तू। कथी पता भ गेलै? गेलै। हाँ, सने गेलै उनटा, हम सने गेलै। आँय, जहिया से शादी बियाह के केली तहिया से हर चीज में कंजूसी करे छी अहाँ। पैसा नहीं है तो ये नहीं है तो वो नहीं है। आँय, कहियो ने कोनो शौक मनोरथ पूरा करे हो हमर। देखो, ओतेक तमसाउ नहि, तमसाउ नहि। अहाँ तऽ घर के स्थिति तऽ जानते छी। हाँ, घर की स्थिति ऐसा नहीं। आइ पूरा चूल्हे में छोट मुरी मोट एगो घुसा के कटघरा। चूल्हे में मुरी घुसा के नहीं हम मर गेल। मरबै। अहाँ तऽ जानते छियै कि हम एगो छोट मोट कटघारा खोलने छी। आँय, ओहिसँ दूगो रुपैआके आमदनी होइए तऽ घर चलैए। अब अहाँ जे कहबै घड़ी घड़ी हमरा माछ चाही, मुर्गा चाही, चिकन चाही, आँय, ई सब जे खेबै रोज रोज तऽ कतऽसँ हमरा रुपैआ? रोज रोज हमरा आनि के दै छी अहाँ, रोज रोज आनि के दै छी, रोज रोज हमरा अहाँ कहू ना अपने। जतबे क्षमता रहतै ओतबे ने काम करबै। हम ई सब नहीं बुझी। आइ हमरा माछ खाय के है तऽ खाय के है। अगर नहीं आनि के देबै तो हम मर जाब, कह दै छी, मर जाब। फांसी लगा के बिजली में के चूल्ही में मुरी घुसा के मर जाब हम। बुझ। हाँ। एते यहाँ तामस पितबै? हाँ। मरबै। देख, जेबियो में हमरा 100 रुपैआ है, 100 में देतै माछ? बाप से मांगो। मरबै तऽ आओर हमरा अथी करा देलक। आँय, देखू, ओना नहि करू। अगर अहाँके खायके मन होइए तऽ हम 100 के आनि दू माछ। 100 के किया? हमर तो आबिते जाइत रहे है। हमरा 2 किलो कीन दू उधारियो लग कऽ। नहीं 2 किलो तऽ चलो एको किलो तऽ कम से कम कीन दू, जे कि एते दिन के बाद खा रहल छी तऽ कम से कम मन भरि के तऽ खायब ना। या ओकरा कहबै जे हम बाद में पैसा देब तऽ नहीं मानते। किया? एम्हर। आँय? अहाँ एम्हर। कथी? देखू, ई मरे तोरे यार वाला बात नहि बाजू। केला ने मरू? बुझलहुँ कि नहि? अहाँ जे मरि जेबै तऽ हम केकर मुँह देख के जीबै, अहें कहियौ ने। रहब अकेले ना, रहब अकेले। हमरा कोन मतलब मरि जाब तऽ अहाँ से? अकेला हमरा नीक लगतै? नहीं नीक लागत तऽ चलू आ मछली खरीद दू हमरा, नहीं बेसी तऽ एको किलो। जो भाई, आब अहाँ जे जे कहबै से से करिए पड़त। तो चलू। चलू, माछ वाला के देखै छियै कतऽ गेलै। पक्का? हाँ, आओ। सही में? आओ, माछ खरीदे दै छी। खरीदबै? आओ। के दाइ, के दाइ, कते नीक है हमर। आओ, जल्दी जल्दी आओ। कते बाप माछ रे, वाला माछ भागि वाला चलि कतऽ गेलै। भागि गेलै? माछ वाला। माछ वाला चाह। कतऽ जाइ है? दौड़ के चलू ना। माछ वाला। चलू ना या माछ वाला, या या रुकू ना या। ओ, माछ या, वाला, या। ओ। या माछ वाला। हाँ, माछ वाला। है ओते देर से आवाज दै छै, सुनाइ नहि रहल, रुकू ना। की भेलै? फिर परेशान करे चले ला आगे नहीं से। नहीं, हमर घर वाला मान गेलखुन माछ खरीदे खातिर। मान गेलखिन? अरे वाह, ई तऽ नीक बात छै। तऽ आब जल्दी से कनि 2 की किलो कहै देख छ, दिअ। बहू के आगे सिर झुकाबिए पड़ै है। ओ मर्दावा जे रहै ना, बाहर ना मुँह ताव कऽ के लड़ि लै है केकरो, अच्छा बहू के सामने में बिलाइ बनि जाइ है। एनाहिते हमहूँ बिलाइ बनि जाइ छियै, बुझलियै? की कहै छ? अगर बहू के माछ- नहि मानबै बात तऽ छोड़ि के चलि जायत आ मारि देत लात। बुझा, उएह बात नहि भेलै। आइ माछ नहि खरीदलियै ताहि कारण गेलै। आब फांसी लगबै लए, करेंट में सटै लए गेलै बिजली में। बाप रे बाप! अब की कहै छै, कुछ कऽ लेतै। जल्दी से खरीद। तोलू ना। दा। अरे हाँ हाँ। हाँ, 2 किलो लऽ ली। चलो, चलो। 2 किलो लऽ लिअ, उधारी तऽ लेबै। लऽ लिअ, लऽ लिअ। दू हटाओ। किलो आ ले। हटाओ। अहाँ जएह में खुश रहब सएह करू। तोलू ना। हाँ, या ई वाला तोल माछ लै बड़ छी। सुंदर लगे है ई लाओ वाला। ना, लाओ ना, लाओ ना। तोलू। तलबाओ। तोलू। बाप रे बाप! पकड़ैयो आ। अरे बाबा पोखरिया के है रेहू मछरी, जो ना खाएगा होगा पेट में उसका कछबी, जो ना खाएगा। भऽ गेलै, भऽ गेलै। 1 किलो 400। एते लते एक रहते किलो तऽ 400। हाँ, दऽ दियै। लऽ लिया है। लऽ लिअ, लऽ 1 किलो लिअ। 400। दो दो, जल्दी से एकरा बना दू, जल्दी से बना दिया। अच्छा, अच्छा, जाकर लिअ, ताकि हम लिअ। फटाक से बनल सुनल रहते तऽ धो धा कऽ। अरे फटाक से चटाक से बना दै छियै मछली, अहाँ टेंशन नहि लिअ। कहाँ गेलै छिलना? छिलना, हाँसुल, हाँसुल। आ हाँ, अरे देखियौ। अरे वाह, ओना नहि की रे? हाँ। नीक से बना देब की? एकदम बढ़िया से बना दै धो छियै। धा कऽ गरम तेल कऽ खोइया से लाल लाल कर तैर लियो। खोइया नहीं नहीं नहीं, नहीं रहते हो, नहीं रहते। अरे हाथ स्लिप मारे। कनी छाउर नहीं लऽ गेलू घर से? अरे बनाबा ना। घूमै छियै। तोरा सबके कनी लऽ के अयतू ना। आइ हो, आइ बाबा हमर घर लग पोखरिया हम तोरा के- छाउर आनि के देबऽ। अगर बाजार सबमे बेचबाक तऽ छाउर कतऽ से आनि के देतऽ? नहीं हो रखे छियै दुकान पर छाउर कनी मनी रखे पड़े है जनहती में। जाके पता नहीं सब बना लै छियै अहाँ सब। ताजा है ना हो? आँ? ताजा माछा ना। अरे एकदम ताजा, बाबा पोखरिया नहीं है? हाँ। किला घाट लग। अच्छा अच्छा, किला घाट में। हाँ हाँ, ओते से है मछली अपना। हमरा तऽ मोन पोखरिया करा तऽ छियै। खा कऽ हम कड़ाह में धऽ दियै आँय। कते औनायल छी, बनबै तऽ है। हाँ, देखै छियै कते नीक से बनावल है। आ यहाँ कारण हमरा एके गो माछ छिलका खरीदऽ जे अगर पड़ैया। रहि जेतै गलती से हाँ। तऽ उएह छिलका पेट में चलि जेतै, रिएक्शन न कऽ जेतै। आ हे मूड़ी खायब, बुझलियै? रेहू मछली के आँखि ठीक अरे रहत। मूड़ी खाय आ चाहे नेंगरी खाय, आ तू दहक ना तू। हे अहाँ पुच्छी खायब जब मुच्छी बढ़ल रहत, ई जे मुच्छी है ना से बढ़ल हो रहत। तोरी के जे हेतै से हेतै, जल्दी करा ना तू, जल्दी करा। बम पोखरिया के रेहू मछली दोना हमर राजा जी खाएगा होगा। आखिर तो बात मानी के छलै ना, आ झूठो के नाटक कहाँ करै छलै आँय? लेकिन हमर सिया जी का कोई नहीं, हमरा पता है। दुनू प्राणी नीक से बना कऽ दुनू प्राणी साथे साथे खेबै तऽ और प्यार बढ़तै, कते नीक लगतै के दैया। बट बात करैया, माछ नहि खरीद देलियै ताहि कारण गेला लाइन में सटै ले, फांसी लगबै ले। अखन कहै छै राजा जी हमरा नीक या। और देखिए। बुझिए खाएगा। बुझियो सब्सक्राइबर बाबू, अब अहाँ सब कहियो तऽ खाएगा होगा। एनो एनो जनाना होय के चाहिए। कुछ भी। अरे कोनो फेरी वाला आयत तकरा रोका लेत, ओकरा से सामान खरीदे लगत। आँय, ई नहि बुझत कि घर के स्थिति केहन छै, नहि बुझत। आइ देखियौ, माछ नहि अपना कन्या के खरीद देलियै ताहि कारण देखलियै गेल छलै फांसी लगबै लए, लाइनमे सटै लए। एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे घरवलाके आमदनी देख लियौ केहन है का, ओहि हिसाबसँ कोनो काम करू। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जतबे क्षमता रहए ओतबे काज करी, जतबे टा चादर रहए ओतबे पैर पसारी, एना नहि करी घिनबै वाला काम। बुझलहुँ कि नहि?